बेसी नहि 5 लाख रुपैआ दऽ देबै। आ लड़काके तऽ नौकरी हेबे टा करतै। हँ, अगला महीना तक बुझियौ कतहु सेट कर। बेसी नहि, एकटा जे छै मोटरसाइकिल दऽ देबै। आ देखी, रंग रूप जे छै ओ तऽ भगवानके देन छै। रंग रूप पर तू कथी लागै छै? अपने कोन सा सुंदर जे रंग रूप पर जाइ? अरे, हम जे बात कहै छियै सुन न। सुना। ओहिठाम जे केओ कमेंटो करतौ तऽ पिनैक जे जाइ छी आ रिश्ता टूटि जाइ छौ, ई सब बात नहि कर। हमरा दोस्त सिखा देलकै हन, कल के सिलेंडर होके रहे, जतबा आ पूछतो नहि, ततबा जवाब। एहि बेर जे अहाँ शांत रह ना। हाँ। हम देख तऽ लेबै। एहि बेर कुमरठले रहि जेबा, बियाह नहि हेतऽ। देखै छौ? आ सुना। हम घुमिए जेबा बेइज्जती। सुना ना, आ लड़की कनि 19-20 हेतै ने, ताहि लऽ कऽ चिन्ता। तू कोन सुन्दर छ, कहलिहा बुझल? लेन देन बढ़िआँ मांगने छियै ने, बुझते नहि छह बाप। एहन गांव घर में आनला देखा तऽ पैदल। ये हिनका लेल जे छै ने, चल ने। घरो पर बजैत रही। बम्बई में बियाह करा दै के छै। गोली किया नहीं खिया देली? गोली खिया देली। बम्बई में बियाह करा दै छै ऐश्वर्या राय से। हाँ, ओकर बहिन छै कुमार। कहलकै जे देखब, कहलकै। चल चल चल, एकरा बात में नहीं रह। कुटुम सब आबि वाला है। अरे, जल्दी जल्दी बिछाबी ना। फोन सेहो केने छलखिन जे हम की कहै छै, पहुँचैये वाला छथिन। पहुँचे वाला। सब कुछ ओरियाल छै। अहाँ सबके कहै छी तऽ वाह बात नहि बुझल। अथी और तैयारी है ना, नाश्ता और सब कुछ तैयारी तैयारी है छै। ने? बुझलियै? हाँ, नमस्कार नमस्कार नमस्कार। प्रणाम प्रणाम। खुश रहू, नमस्कार, आओ बैसू। प्रणाम, बैसे जा, जाओ। बैसू बैसू। अहूँ बैसू। बौआ गौरी, पानी और लाबऽ तऽ। पानी उनी नहि ने आबू? पानी लाबऽ। और कहियो कुशल? हाँ। बढ़िया। रास्ता केना कटलै से कहू। अरे, कनि मनि दिक्कत तऽ होइते छै ने। आब कतहु यात्रा पर निकलियौ तऽ आ, कनि मनि दिक्कत। हँ, ओना ठीके ठाक छै। ठीक रहलै ने? हाँ। खेती बाड़ी से निश्चिंत छी? एखन नहि भेलहुँ। नहि भेल? हँ। नहि। दहन पानी दहन। रवि तबी सब पानी छीट पिए रहल जाउ। छी। हाँ। आ नाश्ता करू, तकर बाद आगे के गपशप होइत रहतै। अच्छा अच्छा। ठीक छै। अच्छा, आब अच्छा, कोई सुनू दिक्कत ना। आर तऽ नहि भेलनि? नहि चिन्हलियै। ई हमर परिवार भेल, ई हमर भगिनी भेल। अच्छा अच्छा। छोटकी भगिनी आ बड़की भगिनी के जे है से बात विचार आगे बढ़तै। अच्छा, ओ भेगनी हेथिन जे? हँ हँ, लड़की भगिनी हेता। अच्छा सुनू ने, लड़का कोन छथिन? आ, ई जे छै से लड़का भेलखिन। अच्छा अच्छा। हँ। हमरा वाला ओ लड़का छथिन। आ हम ई भेली लड़का के भाई बड़का। बड़का भेलखिन। अच्छा अच्छा, हमरो दूगो बस भगिनी दूटा है हमरो। हँ। दूटा लाल हमर, बस इएह दूटा अछि। ओ अहाँ पिताजी भेल? हँ। ठीक छै, तऽ पानी उनी पीउ ने, नाश्ता सब करू ने। ठीक है छै, हँ। नहि नहि। काज आगू लड़का बढ़ेतौ के ने। नाम तऽ हम पूछ। बौआ। हँ, पूछै छियै पर कनि पहिले। तब ई सब नाश्ता सब होइमे दियौ, नाम उम पूछै छियै ने, आब एलखिन तऽ कनि। चलू, आ कहि देलियै तऽ एकटा जे छै। नहि, एकटा किया, सबटा खा आ लै नहि छी, नहि, बात ठीके छै। भेलै। ठीके छै। आ कहलहुँ अपने जे घर छियै। आओर अगर अहाँके किछु पुछबाक हुए, ई तऽ इएह लड़की छथिन आ लड़का छथिन, अपन जे करऽ पहिले के कनि छै। जल उल पी अच्छा, लिअ, पहिले अहाँ तब सब कनि पूछै छियै। मुँह जुठा लेथिन, तकर बाद तऽ पूछा पूछी होइते रहतै फेर। अरे, लेनो रिश्ता देनो तऽ के एगो मतलब हेबे हेबेटा करतै, लेकिन ओ जातिनामा जे होइ छै अहाँके, चाय पानी स्वागत, कम से कम पानी तऽ होबाक चाही आ नाश्ता, गप हेबे करतै। आ ई अहाँ किया ने बौआ पियै छी? अहूँ पियू ने। पीबै पीबै। लजा ठीक। छथिन। होइ भऽ गेल। नहि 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 लजाउ। बौआ। खाउ पीउ। की नाम भेल अपने के? कालू कुमार। पप्पा के? घंटी दास। चचा के? चचा के मोहन दास। दादाजी के? विष्णुमोहन दास। कोन गाँव रहै छियै? शिवनगर घाट। पोस्ट? शिवनगरे पड़ै छै। जिला? मधुबनी। पढ़ाइ लिखाइ? बी ए केने छी। बी ए केने छथिन आ बहुते ठाम जे अप्लाई तप्लाई केने छथिन। हँ, कए ठामसँ जे हइ से ज्वाइनिंग अथी इंटरव्यूके लेटर, हँ, इंटरव्यू लेटर सब ई सब आयल छै आ कतहु ने कतहु सेट भइए जेथिन। अच्छा, हम तऽ सब लड़का तऽ हमरा पढ़ाई लिखाई के मतलब आइ काल्हि में लोग एजुकेशन जाइ है, पढ़ाई पर जाइ है। अथी पर नहीं जाइ है, सुंदर पर। हिनका पास गुण से भरपूर है, बुझलियै? पढ़ाई लिखाई। आब अपने के अगर कुछ पूछबाक हुए, कोनो डर हुए तऽ पूछि सकै छी। आब हम की लड़का पूछबै? अहाँ तऽ सब कुछ पूछे लेलियै, तऽ हम कथी पूछियै से कहू। लेन देन के बात करू। लड़का पसंद तऽ लड़का पसन्द है अहाँके? हमरा लड़का तऽ पसंद है बौआ। आब कहलहुँ की, अरे, लड़की पहिले पहिने देखाउ ने, लड़की एक तकर बाद ने देखा लेन देन के देतियै बात। तऽ लेनदेन। कहू ने। अपना बुच्ची जो लड़का से कहू, बड़का भऽ जेतै तऽ ओ सेट खेतै। देखियौ, कुछो फुद फुदैयो ने, जे भी बात है जे सामने में छै से कहियौ। देखियौ। शादी बियाह बार बार आ- नहीं होई है, आ- एक बेर बियाह शादी होई है। आ हम बुझि गेलहुँ अहाँ अहाँ सबके अरे, कथी के आपस में हम सस्पिशन सब अछि। एनाहिते अपना में बातचीत कर। अरे, रंग पर रंग के बात करै छै। नहि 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 परिवार कुछ कहै कहलियै। छला। हम बाप पर गेल छियै, ई my पर गेल है, माइयो पर सियामे है, ताहि दुआरे हम भऽ गेलियै। नहि, ओ कोनो बात नहि छै। चलू। कारी आ गोर तऽ बौआ संसार बुच्ची के है। नेने आबू। जाओ बुआ, वही सबके लेल दिक्कत है, बुझलहुँ? अच्छा, जॉब पहिले लड़का अभी लड़की नहि पसंद करू। हाँ, लड़का हाँ। पसंद है। तकर बाद लेन देन के बात लेन देन के बात आगे हेतै। हाँ, पहिले सौदा पसंद होय तकर बाद ठीक, ना ठीक, दाम ठीक, दियौ। ठीक। हिनका कोन जॉब भेल छनि? आ हिनका हँ। एखन जॉब भेलैया नहि, जॉब के चिट्ठी आयल छै, जेथिन जॉब करै लए। ज्वाइनिंग लेटर आ गेलै, बस हाँ, ड्यूटी joining। पर जाय के है। अच्छा, मास्टर में। मास्टर में तऽ बढ़िआँ बात छै, भाइयोके तब तऽ ओहीमे ठीक भेलै। हम्म हम्म अच्छा, आबि गेल ना। आउ बौआ बैसू। बैसू। देखियौ नाम लड़की भेलै? इएह भेल। लाली कुमारी। बाबूजी के? बाबूजी के बोरा दास। हाँ, दादाजी के? झोरा दास। घर? हारमोनिया। पोस्ट? ढोल। थाना? झाल। जिला? दरभंगा। पढ़ल लिखल कते छियै? मैट्रिक पास। मैट्रिक पास छियै? ओ मैट्रिक पास कऽ के फेर छोड़ि देलियै कि पढ़िते छियै? छोड़ि देने छियै एखन। इंटर में एडमिशन नहि करेलियै? एखन नहि करेलियै। बाबू, हाँ। तू कुछ पुछबह? आब तू पूछिए लगा तऽ कथी पुछबै हम? छियौ जे पूछैके है से। अच्छा, घरके काज ई सब पूरा आबैया ने? सब किछु करै। नहि नहि, एकटा होइ छै जे कहि देलहुँ जे सब किछु अबैया। हमर देखियौ, हमर परिवार कनि स्टैंडर्डमे छै। हँ, हमेशा दुनू बौआके दोस्त महिम अबैत रहै छै। हँ, तऽ कहलक माँ गे, आइ 5 आदमीके पार्टी देने छियै, फलाँ चीज बना दही, कनि कऽ दही। तऽ कनिआँ बनि कऽ हमरा घरमे एबै तऽ ओ सब तऽ काज अहीँके कहल जायत। हँ। देखियौ, एहिमे कोनो कमी नहि छै, हम खाना पीना नहि बनाबै छियै। अच्छा, अच्छा। बुझलियै? जते किचन के काम होइ छै इएह दुनू सम्हारै छथिन। ई तऽ एखन कम आ बेसी इएह सबटा करै छथिन। समझी? बुझलियै? हाँ। सब्जी जे खेबै हिनका हाथ के, उ लाजवाब। आ बुझलहुँ? जे चीज कहबै ओहि सबके 12 लेल बजे अहाँके शिकायत के मौका नहि मिलत। एकदम एकदम। सुनू ना, 12 बजे रातिमे उठि देखियौ, कऽ कहबै जे एक कप चाय बना दिअ, तऽ खाना कहथिन सबसे जे हम बड़ा नहि चीज नहीं बनायब। होय से है, बात सबसे नहि बड़ा छै। चीज होय व्यवहार। व्यवहार, हाँ। लड़की के व्यवहार देखल जाए गांव घर में, जे साउस के साउस देखियौ। मानते कि नहीं, इज्जत करते कि नहीं, सुनियौ ससुर के समझी, इज्जत करते कहैके कि नहीं। मतलब स्कूल मतलब कॉलेज छै दूर, ओहि दुआरे हमरा जैसे गाँवे तक छलै अहाँके मैट्रिक के, तऽ मैट्रिक करबा के दूर छै तऽ जड़ जवान भऽ गेलै, नहि जाय दै छियै। गाँवमे पर जैसे बना के ट्यूशन पढ़ाबै छियै। नहि, नहि, ओ तऽ बचिया चिकन पढ़ैमे एकदम चिकन टैलेंट है, ओहिमे कोनो नहि कमी नहि, एकदम नहि। एकदम बढ़िआँ। बुझलियै? अहाँ सब हिनकर- पढ़ेबै। हिनकर मम्मी पापा? अहाँ जे मम्मी पप्पा नहि छथिन। हम ही गोद लेने छी, 5 वर्ष पूरा आहा। भगिनी केने छियै, बुझलियै? क्षमा चाहब। हम गरीब नहि, आदमी नहि, छी, अपने एते सब बात कल्याण नहि कऽ देबै बुझल छलए। तऽ हम कल्याण भऽ ओहिके जेबै। लेल क्षमा चाहै बुझलियै? छी, नहि बुझल छलए। लड़की तऽ हमरा पसंद है, जेहन लड़का जेहन लड़की। देखियौ, हमरा तरफसँ तऽ लड़की एकदमसँ पसन्द अछि, बुझलियै? आब अहाँ सबके लड़का हमर पसन्द अछि कि नहि से तऽ हाँ, से अपने सब कहियो कि लड़का हमरा तऽ पसंद लड़का पसन्द है। पसन्द अछि। पसंद है। हमरा लड़का तऽ पसन्द। लेन देन के बात कुछ कऽ लिअ। हँ, लेनदेन के बात। हँ, की केना लेबै से कहबै तब ने। से तऽ बाबूजी कहथिन ने, बाबूजी गार्जियन भेलै से कहियो नहीं समझी होइए। जी। देखियौ, परिवार हमर एकदम स्टैंडर्ड अइ, जमीन जायदाद घर दुआर ओहि सबसँ कोनो चीज नहि। पूरा गाममे सब सब सम्पत्तिशाली व्यक्ति आ प्रतिष्ठित हमही सब छी। तऽ बेसी नहि, 5 लाख रुपैआ दऽ देबै। आ लड़काके तऽ नौकरी हेबे टा करतै। हँ, अगला महीना तक बुझियौ कतहु सेट करी। बेसी नहि, एकटा जे छै मोटरसाइकिल दऽ देबै। बुलेट दऽ देबै। आ बुलेट दऽ देबै, चूँकि पर्सनैलिटी लड़काके देखै छियै ने। हँ, आ सेहो जे छै से कारी रङ्गके देबै, ताकि एकरा पर्सनैलिटी भऽ जेतै, कनि बढ़िआँ छजै। अच्छा, कारीमे कारिए नहि होतै। समझी, कनि गरीब आदमी छी, बुझलियै? कनि थोड़े कम कऽ दियौ अमाउंट, कनि कम कऽ दियौ, बुझलियै? आ एगो आओर हमर भैया जे छै भगिनी यऽ, ओहो जे हिनको जे छै 5 साल तक कऽ लेबै, बुझलियै? तऽ कनि कमसँ कम हमरा सबके अच्छा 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 अच्छा। हँ, तऽ एकटा बात करू ने, अहाँ कते देबै से बाजू। हँ, गाड़ी तऽ लेबे टा करब। आ रुपैआमे ओही बजियौ। हाँ। बजियौ अपने। गाड़ी 1.5 तऽ लाख रुपैआ, एक बेर सोना, नहि नहि नहि, एकटा गाड़ी दऽ दियौ। एक बाप। समझी, हे हे, कल्याण कऽ दियौ, एगो बेटीके उद्धार कऽ दियौ। केहन बात कहै अच्छा, छियै? 1.5 लाख नहि, 2 लाख चलू दियौ, बुझलियै? हाँ। आ गाड़ी बुलेट में करका दियौ, चाहे ललका दियौ, चाहे उजरा दियौ, कोई दिक्कत अच्छा, नहीं। रहऽ दियौ तऽ दऽ देबै, कैला ठीक है। हाँ। आ सोन जे है 1.5 भरी दऽ देबै बस। बुझो रिश्ता पक्का भऽ गेल। हम एहिठामसँ जायब, पंडीजीसँ दिन देखायब। हँ, अहाँके आब फोन करि देब कि फलाना तारीख के डेट फिक्स भेलै हन, अपना नौता खिरा देबै चारू बगल। बौआ, तोरा कोनो पूछ पाछ करऽ के छौ? देखो, हमरा तऽ पसंद है। हाँ। आ पूछ पाछ करे के है। तऽ कऽ ले ने जे पूछे के, हम तऽ हम पूछे यहाँ पूछ लेलियै। पाछ नहि करबै, हमरा साइड में कनि पूछ पाछ करे के। साइड में जेते पूछे ले। है। अकेले में कनि हमरा पूछ कुछ लिअ अलग ने। बात करे। जे भी पूछे के सब पूछ लिअ, हमर दीदी कहि देते फेर। हेतै बतिया लै ने। कुछ एहन बात होइए जे कनि नहि, शर्म नहि। होइ छै। मतलब लड़का के इच्छा है कि हम साइड में जाके लड़की से कुछ गप सप करी साइड में यौ जाके। मामाजी, हाँ। हमरा बुझाइया लड़का कुछो अन्य हेतै दीदी के दै दुआरे। ओ, अच्छा ठीक छै, ठीक छै। हाँ, इहो सामने एक बार बात कऽ लेतै हाँ, फेस हाँ। टू फेस। कोनो आपत्ति नहि ने? नहि, नहि, कोनो आपत्ति नहि नहि, जाउ बच्चा, जाउ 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 जाउ। जाउ, जे जे जाउ, पूछब जाउ, ने, से जाउ जाउ, बात कऽ के। आते छी हमसब, कोनो दूर जाउ, जाउ, नहि जाउ। छी। से कहू। बैसू बैसू। बैसू ने अहीं, बैस बौआ बैस। आइ काल्हि जमाना कनि जे छै मॉडर्न भऽ गेल छै ने। हाँ। हँ। बैसू बैसू। मॉडले युग के लोके सब छै, से कहू। हमरा अहाँके जमाना तऽ पुरान भऽ गेल। देखैमे तऽ ओना बहुत स्मार्ट छै। कतऽ मैट्रिके तक कहलियै? हँ। आगाँ पढ़ैके विचार नहि भेल की? हमरा गाँवमे सुविधा नहि छै। अच्छा अच्छा। हाइटोमे ठीके छै। कनि हाथ उठबियौ ने, दुनू हाथ एना एना उठबियौ। हँ हँ, गिरा लिअ गिरा लिअ। ठीक यऽ। कनि पैर देखबियौ तऽ। लजाउ नहि, लजाउ नहि, ओहो वाला देखबियौ ने। अच्छा अच्छा, कनि पीछे घुमियौ तऽ। शरम होइए? आ पति पत्नी होइवला छियै। हूँ, बड़ नीक बड़ नीक। आओर कनि ढोरी देखाबू तऽ। ई की बजै छी? देखियौ, हमरा ढोरी बड़ पसन्द पड़ै छै, बुझलियै? ढोरिए देख के हम जे है ने सेलेक्ट करबै। उएह दुआरे मम्मी पापा आर लग, भैया आर लग नहि बजै छलियै। कनि देखाबू ने, देखाबू ने। उएह देखेके तऽ हमरा मन तर पर आया। देखियौ ने। ढोरिए देखेलियै? नहि नहि, देखे ला तऽ एलै हन पूरा, लेकिन कनि ढोरी देख के सेलेक्ट करबै, बुझलियै? ओ देखेलियै पूरा, लेकिन अहाँके कहऽके मतलब कि पहिने अहाँ ढोरी देखब तऽ ली एम्हर। भैया रे, तू लड़की देखै ले कि आलू हलवा किनै ले? तू लड़की देखै ले कि हलवा किनै ले? हे, बजा के एना तऽ बेइज्जत करै छी। पूरा पर बजा के लड़का के मारे छै। बाप रे बाप, कनि गोटा सबके विचार सब। रिश्तेदारी करे ले सब ना। किछु देखैली। चुप पहिले, चुप। है, कथी चुप चुप? बेइज्जत केलहुँ। बजबे बजबे बुढ़बा, पहिले बात- अरे इज्जत उतार सुने देबू। तऽ, अच्छा, इज्जत की भेलै? चुप ना भेल, दोसर के इज्जत नहीं अरे की केलक? बाजू ने, हाथ लगाऊ, फेंक देबू। अरे हम अपने काफी छी। अरे पहिले बाजू ने। पहिने कहलक पैर देखाउ, हाथ उठाउ, हाँ। एम्हर ओम्हर सब, तकर बाद कहिए ढोरी देखाउ। ढोरी ढोरी है, देखैया। लोक कते लोक हाथ ढोरी से देखाबो, है, सब ढोरी खाली देखबै ले? हाँ, ढोरी खाली देखबै ले? है, घर में शादी नहीं करे के, रिश्ता नहीं करे के, है, गिरल खानदान है। लड़का वाला के बजा के दूरा पर बेइज्जती करा, बेइज्जती करा। चूड़ कऽ लकवा। कारी लड़का है, पसंद कर हम गरीब छली तै लऽ के हैं? गरीब आ ओ- छलै कि अहाँ गर्दन कटै छलियै? हम तखने दुनू कहलियै हन जे केहन लड़का के उठा कऽ अनलक। हमरा नहि संस्कार पसंद छलै करलक। खपड़ी पेन के। कहली देखियौ पढ़ल तऽ लिखल है, मरुआ गहूँम मे समझदार मरुआ होतै। के फेटै छलै। बाप रे बाप, बेटी के देखो हम बचा मामाजी, लेलहुँ। भले तू भीख मांगा घर में हमरा बहिन के दऽ दी। चलू, हम एहन बियाह नहि करब। मुँह कान वाला आ सुनू ने, हम अपने खोज कऽ बियाह करब। हाँ। जेहने गोर छै तेहने गोरा।